बालमा, अकेली हूँ घर मा तू आजा बालमा, अकेली हूँ घर मा तू। आय ना जाली यहाँ के पकड़ने हैं। आय पूछो का गाना गा का डांस करै छी का अतः में हमरा धक्का मार देली। ओ खाना बन गेल छै खाना। ये खाना नै कहै छी, हमरा यहाँ किया धक्का मार देलिए? धक्का किया मार देलिए यहाँ? आय एना किया कहै छियै? फेर देख सो कहे की धक ये उधर की ताक रहल छियै? बाबूजी कनको हिनका लाज लिहाज नै होइ छन। हिनका कहिया हम कहिए कक्का? आय ई तो छथिन हमर बाबूजी ससुर जी, त हिनका ससुर जी कहबन बाबूजी कहबन, आ ई कहै छथिन कहेला कक्का। अरे हम त ई कहलौं जे किया मारलौं धक्का? आय हम थोड़ा कहली ना कहेला कक्का। अरे वह तो हम कहै छी हिनका हम किया कहियन कक्का? अरे कक्का नहीं, हमरा ससुरे कहू। रखू रखू तरकारी रखू, देखियो तरकारी रखू ना, कोबी आ बैगन है। देखियो एकटा गिरा दल, गिरा दल एकटा हालिया रख। आ पानी ला एक लोटा, प्यास लागल है। अरे बाप रे बाप रे, आहा हिनका लाजो लाज ने, लाजो लाज ने लगे छै हिनका, केहन बात करे छथिन। अरे अखनी हम कहाँ से दियन पत्ता? हिनकर बेटा तऽ छथिन बाहर में ना बाबूजी, एहि ठंडी में नहीं भऽ पौतन, अगला ठंडी में हेतौ हिनका पत्ता। बाप रे बाप, ई बहरी खानदान के देखियो कहै छियै कुछो आ सुनै है कुतो। अरे हम कहलियै यहाँ के पानी लाओ एक लोटा। हम या तो हम कहै छियै कहाँ से दी हिनका पोता? हिनकर बेटा छन बाहर में तो कहाँ से होतन पोता? अगला साल के इंतजार करत। लोटा नहीं बुझै है, लोटा नहीं बुझै है, गिलास में कैसे पानी लाबेला? कनिया कहलो पानी लाओ एक गिलास, पानी लाओ एक गिलास। ओ गिलास, आहा अखन लखाबै छियै। बुझले आप समझ गेले बात, आप समझ गेले का बहरी के जे है ठीक से कहे पड़े है, कान में सटा के तब बात बुझै है। आय की कहै छियै? बुढ़बा कहलकै लका आओ पिलास, एकर मतलब पिलास लका बुढ़बा के काने धावा के होते ना। ये शर्मा बेटा दिल्ली में जाकर बैसल है आ हमरा एकरा जे बाप रे बाप, बाप रे बाप, खूने खून को देलक कान के, खूने खून को देलक। ये पिला छोड़ो, पिला छोड़ो, हल्दी लाओ, हल्दी, हल्दी लाओ, my गे my, हल्दी लाओ, हल्दी। अच्छा ठीक छै, जादर के बात बात समझाइए, जादर के बात समझाइए। आई बुझियो मकमका देलक कान के बहरी, मकमका देलक। बुढ़वा कहलकै लका वाला मिरचाई के बुकनी ना। अच्छा आ बाबूजी लाबत लाबत लाबत, ओरिया के लगाओ, ओरिया के लगाओ। ये बहरी देखियो मिर्चाई लगा दल के कान में, मिर्चाई लगा दल के भकभका रहल हन। ये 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 पहिला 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 ई आ आई के बाप बाप बाप, अपने मन कर है हुराज के मार दीतिए, हम हुराज के मार दीतिए। देखियो देखियो मारे पर लागल है, मारे पर लागल है पुतौआ हमार। शर्मा बेटा जाकर हम दिल्ली में बैसल है। आई बुढ़बा कहि देब मार दैया, मार त छैन। अरे मार नै छै त की भेलै, पानी त छै ना। एक काम कर छै, हम मार देला कहै त मारने पानी दऽ दै छियै। पानी पानी पानी, भकभकाइया भकभकाइया। ई लाउ छै मार के बदले पानी। बाप रे बाप, मन करे लागी के बाप। मन तो होई है जो ऊपर नीचे तक देख के दूध दाय, नहीं तो घर से जाओ फाट। आ की कहलखिन? अरे हमरा तो मन होई है कि ऊपर से नीचा तक जाए देख के दूध दाय, नहीं तो घर से जाओ भाग। ओ सही बात छै, एकर मतलब घर जे पुरान भऽ गेल छै ना, ते बुढ़वा के मन कि नया घर बनाओ, ताहि दुआरे हमरा कहे लगा दिअ आगि। अरे कथी लऽ कऽ आगि लगाउ, ये कथी लऽ कऽ? हाँ माथा पत्ती कऽ कऽ छोड़ि देलक। बाप रे बा, कहै छियै कुछो आ सुनै छी कुछो, सुनै है कुछो। आइ अखन तक कान भकभकाइते हैं, भकभकाइते हैं। बढ़िया झिका लगा दै छियै हम आगि। हे भगवान, की करू की नहीं से नहीं जानि। हमरा बेटा कपार में बथाल छलै ई बहिरी, हमरा बेटा कपार में। आइ घर के जलावा के पूरा बंदोबस्त कर दिया हम। अब तो एक बेर आगि लगेबै कि धधरा धऽ लेतै काठ से लग कऽ घर तक में। पहिले कतऽ से लगबियै, कतऽ से लगबियै? जा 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 जा, हे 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 हे, हाय हाय हाय, बाप रे बाप, घर में आग लगा देलकै। बाबूजी अल्लाह बस ना, इहा कहलखिन ना, इहा कहलखिन ना, घर में आग लगावे ला नहीं कहलियै। हे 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 हे, बाप रे बाप, हाय बंस कुल्हड़ कहीं के। ये हम कहलियै घर से जाओ भाग, त किया लगा रहल छै घर में आग? त इहा त कर रहल छै, घर में लगा रहल छी आग। अरे घर में आग लग छोड़ो ना। आय पगला गेलियै यहाँ, आय घर में यहाँ आग लगा देबै, विनाश है, विनाश मांगी है। पूरा घर के विनाश कऽ देत। अरे बाबूजी, बाप रे बाप, घर का विनाश कऽ देत, घर का विनाश कऽ देत। एना नहि होतै, एना नहि होतै। एकरा बाप के फोन कऽ के बजाबै छियै का, आ कहबै अपना बेटी के लऽ जाओ, लऽ जाओ, हमरा से झेल पार नहि लागत। हमरा बहुत माथा पाची कऽ देला, के फोन करै ला बाप के। हमें तो एगो बात नहीं समझ में आवे हैं, ये बुढ़वा जे जे कहै से सबटा काम करे छियै, तो ये बुढ़वा खिसिया कऽ चलि गेलै। हमर बहिन के ससुर फोन केलकै कि हमर बहिन भागि गेलै। आँय केना भागि गेलै हमर बहिन घर से? आँय एहिके मतलब है कि खाना खर्चा नहीं देन होतै, ओकर ससुर मारने पीटने होतै, ताहि दुआरे भागि गेलै। पहुनमा तऽ एतऽ हैये नहि है तऽ केना भागि गेलै? जाइ छियै जाके की केना होइ छै देखै छियै घर पर। हे भगवान, आँय घर द्वारा छथि आ से हम जे मचान पर आके बैसल छी का, किया? पुतहु के कारण। सी नंबर के बहिरी पुतहु हमर है का, कहै छै आम तऽ करै है इमली। अंगना में रहौ तऽ भरि दिन हमरा बजा कऽ छोड़ि देत, माथा भुका कऽ छोड़ि देत, आ ताहि दुआरे एकान्तीमे आके बैसल छी का। की करबै? आँय परेशानी दुआरे हम छी एकान्तीमे बैसल, नहि तऽ हमरा जे पागल कऽ देतौ ओ पुतहुआ, पागल कऽ देत। अपने पागल है, हमरो पागल कऽ देत। हाँ ओ बाप के फोन गए तऽ बेटा के भेजलकै हन। गोर लगै छियन। कतऽ गेलै हमर बहिन भागि? कतऽ गेलै हमर बहिन भागि? रे अहाँ के बहिन नहि गेलै भागि, अहाँ के बहिन लगाबै छलै घर में आगि। तऽ उहे तऽ हम कहै छी, कतऽ गेलै हमर बहिन भागि? अहाँ सब खाना खर्चा नीक से नहि देलियै, आँय ओकरा पेरहावा हमरा दिक्कत देलियै कि झगड़ा लड़ाई के लिए जे हमर बहिन गेलै भागि। रे पगला तऽ नहि गेलियै यहाँ? आँय की कहलियै? रे यहाँ के बहिन लगाबै छलै घर में आगि। तऽ उहे तऽ हम कहै छी, कतऽ गेलै हमर बहिन भागि? हे भगवान, बुझियौ एकटा पागल तऽ पहिले घर में छलका, आ दोसरका पागल फेर कहाँ से आबि गेलै। के भागल? के भागल? के भागल? यौ कोई नहि भागलै, अहाँ के बहिन घर में बदमाशी करै है। की कहलियै? हाँ अहाँ फांसी लगा लेबै? हे भगवान, चला कपार फोड़ के मरि जाब, कपार फोड़ के मरि जाब। हाँ यौ तऽ कथी? चलू अंगना, अंगना चलू। कहाँ नंगे? नंगे हम कतऽ जाब? नंगे हम नहि जाब, हम कपड़ा पहन के जाब, हम कतऽ जाब? यौ कहै छी अंगना चलै ले, अंगना। कथी? अंगना कहै छी चलै ले। कथी कहै? हाँ हाँ हाँ, खाना पीना खा के आयल छियै, आयल छियै खाना पीना खा के। की बुझियौ खा के आयल छियै? खाना कहलियै हम एकरा, खाना कहलियै, पगला के छोड़ि देत ई सब। बुझियौ जे है पगले खानदान है का, बहिरे खानदान है का। जा जा कहाँ जाइ छै? कहाँ गेल हमर बहिन भागि? ओ भाग कहाँ गेल अहाँके बहिन? कतऽ ने भागल, घर में घुसियाल है। कथी कहलियै? अरे घर में घुसियाल है अहाँके बहिन। कथी मुसियाल है? मूसा है, मूसा भागि गेलै, मूसा बिल में घुसि गेलै। केनी गेलै मूसा? बाप रे बाप, केकरा बजा लेली का? आँय कहलियै बात के फैसला कर देते, आदमी नहि आबि गेलै बहिन, तो हमरे पगला के चलि जाती, हमरे पगला के चलि जाय। यौ कुटुम बुलुक बुलुक अहाँ किया मारि रहल छियै? अहाँ नहि कहलियै जे मूसा घर में घुसि गेलै? मूसा तऽ कहलियै, हाँ मूसा तऽ कहलियै। आँय यौ कतऽ गेल हमर बहिन भागि से हमरा बताउ, कतऽ गेलै बताउ, कतऽ गेलै? कहलहुँ कि बाबू किया नहि आयल अहाँके? बालू खसलिए हन बालू घर पर बुझलिए, घर बनावे के प्लान में छिए, छिए प्लान में। यो बालू के बारे में बात नहीं कर रहल छी हम, अहाँ के बाबू के बारे में बात कर रहल छी। ओ समझ गेले, आलू हां हां रोपलके हन 3-4 कट्ठा में बाबू आलू। यो अहाँ के बहिरिया कान जा जा त खिसियाई किया छी, खिसियाई किया छी? अहाँ कहती त हम चौक पर से लगा के लेने अइतो पान, हैं तैला खिसियाई छी त जोर से बजै छी पान खेबै। बाप रे बाप, हैं पान द कहलिए हम, पान द कहलिए हैं यो अहे त कहलिए कि लेने अइती हमरा ला पान। हम नहीं खाइ छी का पान। की कहलिए? हम नहीं खाइ छी का पान। अरे के टूट गेल कान, के टूट गेल कान? हां जा हमर बहिन एते है कान, आई कहल के जे बहिन भाग गेलै। हां हां भाई बहिन हमरा जे पगला दे, पगला दे। आई ओ जो क्या करते अपन पंचायत, क्या करते फैसला? दोनों भाई बहिन है बहिरा बहिरी। हां भैया हां बुढ़वा कल के तोड़ देला टांगरी। तोड़ दी, तोड़ दी। बुढ़वा के त टांग तोड़ रहल छै। की बेला, की बेला बाबा? जान बचा दे, जान बचा रे, जान बचा दिया। की बेला छे रे? दोनों बहरा बहरी खानदान के रे, बहरा बहरी है जे हमर पुतवा तेरे जो के भाई है का बुझा, यानी कि दोनों कान छे ने छुने है, नहीं सुनै है। हम कहै छै आम त इमली सुनै है। ए बुलवा ने त एना में त तोरा कहियो जानो ल लेता। हां घर में लगा लुका लगा गाय लगावे छले का बुझा, त घर में आग लगा देते त लहते कोन घर में? वहां बुझी ना तो नहीं भाई। ओ बुलवा हम त कहै छिया कोनो नीक डॉक्टर छै छला ल के अगला दुनू के कान पहिले ठीक करा दहा, तब यह जान बच सके या घर में। सही बात कहै छै बौआ, सही बात कहै छै। दुनू भाई बहिन मिल के तोरा मार देता एक दिन छोटी दवा। हां हां कोनो नीक डॉक्टर देखा का एकरा कान के इलाज पहिले करवा दै छै। हां इलाज करा दहा। बहिन तू ठीक छै? टीवी ठीक छै, ठीक छै, बड़ नीक छै। हां बाबू कहां छ? आलू रोपल के हन, अभी कोरे वाला नहीं भेले हन। ओ से वाला बात छै, से वाला बात छै। दिया गिलास के यलहुआ भाई नहीं भै के बात बहिन बुझे ने बहिन के बात भै बुझे। हां कहै कन भै जे बहिन ठीक छै त कहै हां भैया टीवी ठीक छै। हां बे बहिन पूछे बाबू कहाँ है त कहै आलू लोप देलिए बाप के यलहुआ। हां तेना त हम पागल भ जाइ छी अंगना में बैसल बैसल, तेना पागल भ जाइ छी। जब भै बहिन अपन अपन बात नहीं समझे त तोहर बात की क्षमता बाप के यलहुआ। वएह में गड़बड़ी है, कान में गड़बड़ी दुनू के। सब सब बढ़िया, जब तक अकल दुनू के कान नहीं ठीक है तब तक तू अंगना नहीं टपल कला, अलाम चौ दरवाजे पर लहल कला। हां अकल कान ठीक है त तखनी अंगना टपिह। हां बौआ ठीक है। हां जाइ छै जेना हो तेना बेटा के सब बात कहै छियै आ कहबै पाइ भेज ताकि दोसर डॉक्टर से ठीक ठाक देही। हां हम चलै छिया। चल चल चल। बाप रे देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै आय हमर बहिरी पुतहु के पूरा खानदाने बुझियौ बहिर है का। आय कहै छै आम त सुनै है इमली। आय देखलियै नहि दशा हमरा की कऽ देलकै से। मंगलियै पानी एक गिलास त लगा देलकै कान में पिलास। कहलियै लो पानी एक लोटा त कहलकै कहाँ से देबनि पोता। बुझियौ इहो सब तू के बात भेलै। आय अब की करबै त, अब ओकरा काने बहिर है त लाख कोशिश करबै कोनो बात बजैके त सुनि नहि सकै है, ओकरा इलाज जरूरी है का। जाइ छै बेटा कहेला।